कते दिन भेलो एला भाइ रो? एलियै तऽ आदमी कनिके दिन तऽ भेलै, एक महीना लगभग। आ आइ तऽ नहिए कुछो करा सकलियौ नीक जगह। पेंटे मेनके घूमी तूमी छौ भाय, एहिमे कोनाहु के निमे जो भाय। तोरा आरो कथी करबही तऽ आब भऽ जेतै। एहिमे निमहा पड़तौ ने। आब कथी करबी तऽ दादू, भऽ जाइ छै कहियो काल। ले भाइ, दही दादू सबके। केना दादू, छौ ने नीक? आब टेस्ट कर तब ने। केनके मेनके छलै, इएह सब मंगा लेलियै। कहलियै दोसर दिन जे छै से भाय आओरके सबके बोलेबै। आइ फेकुआके नहि देखै छियै, बहुत एक महीना भऽ गेलै, देखलियै नहि कहियो। कोन रहै तऽ चलि गेल। कहलियै एक दिन ओहो छोड़ा अबितै, खा पी लेतै अपन, हम फेर चलि जायब। जय हो भागिया। अरे तोड़ के कथी खाइ छी? फेकुआ छी र? हाँ गो। आर कते अते दिनसँ कतऽ छलियै र? हे। अरे गेल छलियै खेले ला, गेल छलियै। एक महीना भऽ गेलै एला तोरा, हम तकैत तकैत कहलियै फेकुआ कतऽ छै, नहि छै, एक दिन खिया पिया दैतियै। नहि देखै छियै, घोंघी आ मुरही खाइ छियै। एगो हमरा ला ने घोंघी, दारू हम पीबै की? नहि, घोंघी आ मुरही खा ले तू। तोरा दारू नहि पियो देबौ एकोटा नहि। कथी ला? तोर बहुरिया आबै छै, हमरो सबके गारि पड़ै छै। मारबै सैर बेटी कते समलात ने। ओहि दिना हमरा गारि पड़ै छलै जे हमर घरवला के दारू पिया के सुता दै छी जहितै। ओहि दिना घोंघी में अथी खेलकै तब पेट झड़ि गेलै। हम तऽ सार बेटी के ओकर बाप के कमाल खाइ छियै पैयब तऽ सार के पते खिंचाइए देबै सार बेटी के कैयर में। मड़ुआ के रोटी आ पोखरा के चटनी खेलकै तब बिहान बने दम ढर ढरेलकै, बिछौने तिछौने एकदम से धारा फिर देने छलै, से कहै छलौ। ए तऽ ओहि दिन छलै। आब से हेतौ तऽ नहि पिय दे कहि के, से कहै छलौ। हमरा सबके तऽ के बेकार में केला हमरा सबके गारि सुनेबी तू? नहि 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 नहि, किछो कहतै हमरा एकटा पिया दे ने। अरे फेकुआ। हाँ गो। सब दिन दारू पियै छी र? हाँ। तऽ सब दिन केला पियै छी? तब नहि पियै छै तऽ मने नहि लगै छै, दिमाग खराब। तब तोहर बहुरिया ओना गारि पड़ैत रहै छै, कोइ जेना गारि पड़ै छै, दादू के धर गारि पड़ै छै। तऽ ओ बात सब छोड़, दारू नहि पी तऽ हमरा मने नहि लगै छै। है कनि ओकरा दऽ दे ने, एक एक घोट दऽ दे ने। ले ले पहिले ई गो। ले आब। घोई गो। ले। मुरही घोंघिए गो। छौ, आइ नहि व्यवस्था भेलौ कुछो के। एक दिन कहली फेको आओर ओते सबके खिया पिया देबै, हमहूँ चलि जायब। एगो हमहूँ पिया देबो दोसर दिन। ले ने, दोसर दिन के व्यवस्था हम दही दही गुआरो, दही कनि ओकरा। अपने से थाकि लै छियै हम। नहीं नहीं। नहीं, अपने से नहीं। नहीं। कथी ला बेसी नहि लेबौ? नहीं। तू बहुते थाकि लेबै, हम दिजो। ए। हाँ, भऽ गेलै गो, भऽ गेलै। थाक ने। फेकुआ। हाँ गो। तऽ ले हे, बेसी नहि पीबू आ कनि पी ले। दोसर दिन माउस ताउस सरबै ने हाँ। तऽ बोला के तोरा हेतै गो, खेबा, हमहूँ बेसी अपन नहि चलि पीबै। जायब। घोंघी भैया। खेबो तऽ उ घोंघी। हाँ। ले खो खो घोंघी। गो बड़ी नीक छौ गौ, ई हम खा लै छियौ की? हमरो कथी खेबै तऽ? तू तऽ कहबै से लऽ ले गौ बा, बड़ी चोटगर छै। राख ने, सबको मिल के खायब। सब गोटे। हाँ। तऽ ले, ठीक छै। ई ने केहन छै? खेसारी लाल के छियै। बड़ी नीक छै खेसारी लाल के। हाँ। आ कहाँ पिए तऽ केहन लगै छौ? आरो तोरी के कंठे में लगै छौ। छै ने? छौ, महा तगड़ा छौ गोबा, कंठे में लगै छौ, तेना गड़ा लागि जाइ छै तहने ने। आ कहीं आबि तोहर बहुरिया नहि मारऽ लगे, हमरो डर होइए ताहि लए। नहि मारतै हमर बहुरिया। अपन बहुरिया के एक एक कनखी मारबै ने, पटियाइए लेबै, मारबो नहि करतै। हमरो ने गारि सुनबियै। एकटा गीत मन पड़ि गेल। सुना। ये है कल युग में ये भैया जी। वाह। ये है कल युग में ये भैया जी, दू एगो के राज बा। अरे। आ केकरा केकरा राज बा दू गो के से? केकरा केकरा? जय हो दारू जय मेहरारू। वाह। जय हो दारू जय मेहरारू। हे ओ रगारी की। हाँ। जो बारात में दारू न चलल उ बारात बेकार बा, घोंघी दारू केकरो खिया द उहे इज्जतदार बा। वाह। लगारी का एक नटुआ नचत रहे छौड़ी सब लहन बाजार में, उसमें से कपड़ा पीन के चलत रहे। हाँ। आधा से दहिया रहे उघारे, आधा से दहिया रहे उघारे, ना शरम ना लाज बा, जय हो दारू जय मेहरारू। हाँ, तै संसार में दिए गो के राजा छै, दारू आ मेहरारू। आ दारू ने जे रहते तम बिहार आदमी सबके नहि। मजे नहि लगतै, दिने नहि गुजर जेतै, दिने नहि कटतै, केना भरि दिन- कटतै? भरि दिन जब काम- टेंशनो जे भेल रहै छै आ दारू जे पील रहै छै तऽ सब टेंशन दूर समाप्त भए जाइ छै। तब ठेकुआ तोहर घरवाली राज करै छौ तोहर में ना? हँ। हाँ। तब की तोरा पिटैत रहै छौ? ठीके कहै हमरो छी। के गारि पढ़ि दै छै। आब हम ललटा छी, ओ कथी करबो? ए टिकटा, कथी करै छियै ना तू? हां, सार देखली? नेतन। तोरा हम कहलू नहि पिए तऽ देखली चलि एलै। तू अतऽ कथी करै छी? ये तऽ न कहाँ कुछो करै छियै। अहाँ सब कथी कथी ला बैठल एतऽ? हे, तू चुपचाप रह न। कथी ला? ए, उठबी कि नहीं तू? उठबी कि नहीं? ले ले ले, चुप चुप, हम कहै छी तू। उठै छै तऽ खाइयो पियै ला नहि दै छै, खाइ। दारू पिएबी? दारू कतऽ छियै? पानि छियै। ई पानि है? ई पानि है? ई पानि छियै? यो फेकुआ। तू एतऽ से उठबी कि नहीं उठबी? ए, कनि खा दे ने तब उठबै तऽ। तो कथी खाइ छी तू? खाइ है? ओ तऽ भंगी छियै। आ ई कथी है? ई कथी है? पोखरा के चटनी छियै, ई खेबही, बड़ी नीक लगतौ। ई कथी है? खा ले। ए? ए, ई कथी है? ई कथी है? पहिले बता, ई कथी है? ओ तऽ दारू पियै ला एली तू? हमर नहि छियै तऽ हम घोर एक खाइ दुई छियै। तीन चार पाँच, एक दू, ई कते गिलास है? कते जन छै? तू उठबी कि नहीं? तू अरे उठबी कि नहीं? उठबी कि नहीं? खाइते गो, उठै छियै। दिमाग खराब खाइते। दारू पिए, दारू खाइते पिए। बेर में चलि जेबै। हमरा दिमाग बजली खराब है, हम जाइ छी घूमे, ई घूमे तू सात टिक धा, ए टिक धा नहीं त। खाइयो नहि दै छै, खाइए बेर में चलि जेबै छै। दिमाग खराब कोन काम हो तोरा से? तू दारू कथी ला पिए छी, ई बता। ते दा भलखन तऽ बैठबे केलियै। भरखर, ई भरखर छै ई। तू कथी बदले हमरा घर से निकलली? का? हाँ हाँ, कथी कथी? बस तू, बस। हम बस तू। को हम कहाँ कुछो बदलियै? हम कुछो नहि बदलियै। खा दे ने तब चलि जेबै। कथी? तू चल, हम आबै छियै, हम आबै छियै तब जायब। कतऽ जेबही से? कतऽ जाइके छौ? घर चलबी कि हम कत्ता से लाठी, कत्ता से? लाठी नहि लेना हे तेरी के, जाइ छियै तऽ। तोरा नीक से बजे छै सार, नहीं त हमरा गुस्सा नहीं दिला। हमरा एक टा घोंघी चोबत ने, बड़ चटगर घोंघी छै पोखरो के। हम नहीं पड़ै छी घोंघी, हमर घोंघी चटकर नहीं लगे तोरा। ओ तऽ- हमर घोंघी केहन लगे ई पता नहीं, आज तो फैसला भोके रहते। तोहर नहि टेसगर लगत छौ हमरा। नहीं, तू आ- तू आ- तू तू कथी जा, तू कथी ला अत्ता, कथी ला एली हमरा बता। आप हम केना के समझेबो? दिमाग नहि मारे न। आ ई सब के, ई सब के तो लाजो शरम नहीं छै। ए, ओकरो हम सब कहली से नहि पिए जो, नहि पिएबै, नहि पिएबै, तैयो जबरदस्ती पिए छै। की ई करबै? रोज पी के आएगा, रोज, एक दिन भी नहीं छोड़ेगा पिए। देखी देखी। फेकुआ रौ, रौ हरिया न रौ अनहरिया। की केना ने केना करै छै, दिमाग खराब। केहन घरवाली कपाल में हमर सटि गेल नहि, दिमाग खराब तू सब- करै। ए, देखे ला हम जर जाय जलिया। देखलिए भैया, ठकुआ के नहि पिए दे दारू। देखली ओकर घरवाली केहन छै? एते कोई के सामने में मारि पीट के लऽ गेलै अपन घरवला। तर कहिते छलियै नहि दे ओकरा दारू पिए ला, तैयो नहि मानलै। अब केना करबी भाय? नहि कहिते कहिते आबि कऽ बैठ गेलै। आ कहलियै बहुत दिनसँ बाहरमे से एलियै, कनि फेकुओके एक दिन खिया दै छियै। आ ई छिंडीके तऽ सब दिन पियै छै, सब दिन घरमे लड़ाइ झगड़ा करै छै, आँय, सब दिन मारि दंगा कान करै छै। आब तोरा आओर घर पर रहै छी, तोरा आओर बुझबिही बात सब। ई तऽ हमरा सुन, देखी ठेकुआ दारू पिए छै, ठेकुआके दा हालत केहन भऽ गेल देखी। दारू पीते पीते ओकर परिवार सब दिन आबै छै कहै लए, दारू पीबै पार्टीमे कहै लए आबै छै। आइ ठेकुआके कहलकै, गारि पढ़लकै। बिहान भने हमरो परिवार, परसू भने तोरो परिवार आबि सकै छै। ई पार्टीमे अते आदमीके पार्टीमे कहलकै तऽ नहि ने ठीक हेतौ, बेज्जतवला बात हेतै। ताहिसँ की करबै? अपना ओरिया नीक। अपन अपन अथीमे कर। अपन अपन समझमे रहै। हँ। ई तऽ चीजे ई- बेकार छियै तऽ ले तऽ आब तऽ सब अपना आओर तऽ आब गन्थन मनतै तऽ सब भाँके तऽ फरिया गेलै। फेकुआके हालत देखिए लेलियै तऽ आब जे छै से ई दारू तऽ आब छोड़ऽ पड़तै। वास्तवमे ई चीज खराब छै, सब बुझै छी। छोड़ऽ। आब बुझि बुझिके पियै छी, अपना आओर नशाबाज बनल जाइ छी। भैया, तऽ अपन राय अहाँ दियौ जे की करऽ पड़तै आब ई दारूके प्रतिज्ञा तऽ करऽ पड़तै ई आब चीजके। की कहब? आब अहूँ बाहर से एलियै, ओहो भाइ साहब बाहर से एलै, ओहो भाइ साहब बाहर से एलै, आब सब आदमी एकठाम जुट भऽ गेलियै। आब एहन अथी चलि गेलै, समय चलि एलै तब पार्टी देबऽ पड़लै, है ने? लिअ तऽ आब आइ दिनसँ आ प्रतिज्ञा करि दियौ कि दारू नहि पीबैके दारू हाथ नहि सब मिलाउ। पीबै कहि कऽ प्रतिज्ञा लिअ करी दारू छै के- आब आइ दिनसँ आ फेको कऽ जाके घरमे समझा देबै जे भाय तू सुधरि जा। आब जे छै दारू सब आइसँ बन्द। खराब चीज। दारू छै बड़का भारी। चल तू ओतऽ बैठ पहिले। बैठ। दिमाग खराब कथी बैठतै? नीक से बैठ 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 बैठ। बैठे छै दिमाग खराब कथी कहै छी से? तू दारू कथी ला पियै छी पहिले ई हमरा बता आइ अखनी। ओहिना भेट जाय चल साथी सब तऽ पी लै छियै। तोर पेट देख के निकल गेल से बाहर देख। तऽ दारू पेट पी तऽ पी के बढ़बे करतै, पेट बढ़े के तऽ ओकरा ओ नहि बढ़तै। एकदम चुप, पहिले हमर बात नीक से सुन। गोबा मारै छी कथी ला तऽ गोबा? पहिले हमर बात सुन नीक से, फिर ओकर बाद कथी करै छी नहि करै छी तू देख सुन। गोबा तोरा कनी नीक तू कथी ला पहिले दारू पियै छी बता कि कथी मिले तोरा? पैसा, पैसा के नाश, संपत्ति के नाश, बाल बच्चा के सब बुरी लत। तू आइ खाइ छी दारू तो तोहर बाल बच्चा कथी सीखते ई हमरा पहिले बताय। ए तोरे बाल बच्चा भेल नहीं आ बाल बच्चा के पहिने अथी करे दिमाग खराब। देख आई नहीं भेलै कहिया ना कहिया तऽ होतै ना। तू आज पियै छी दारू जहिया तऽ तहिया हेतै दिमाग। एकदम चुप। अखनी पिया दे ने तऽ आ ते पहिले बाल हमर बच्चा बात तऽ नीक तहिया से नहि सुन। पीबै। तू दारू पियै छी तोहर लीवर खराब होते तऽ दवाई कौन करतै? और तू दारू कते की पियै छी तू हमरा आइ हिसाब ठीक बता कते के दारू पियै छी तू पहिले? दोस्त कतबो पियो दिमाग पहिले खराब। हिसाब बताबी कि बात? हिसाब तेरे के नहीं मार नहीं मारे न को दिमाग खराब। हम बच्चे बियाह कर लेबो मारबी तऽ। तू करके दिखा। कते? तू करके दिखा दारू, तू करके दिखा बियाह, हम तोरा बतै छी हम कौन छी। हम दोसर बियाह नहीं करब, तोरे तोरे लग करब को हमरा नहीं मारे, हमरा दारू पिया देती। तू पहिले हिसाब बता नीक से, हम बजै छी तोरा से। तू हिसाब बता कि तू दिन के दारू कते पियै छी? दिन के दिन के तऽ बुलते बुलते तब 2 बोतल पी लै छी। 2 बोतल के कते कते लगे दिन के पैसे? दिमाग खराब। दिन में कते 2 बोतल पीते 200 रुपया लै छै। 200 रुपया महीना के कते भेलै? 6000 रुपया। और ई 6000 तू घर पे रह देबी तऽ कथी जाइते? उ रामचंद्र के देखली तू मर गेलै दारू पी मर गेलै तऽ कथी होलै? उ मरत है सार के, ओकरा मरे के छै तऽ उ मरतै ना। लक्ष्मण, उ लक्ष्मण के देखी उ हॉस्पिटल में लीवर सड़ के खराब भऽ के हॉस्पिटल में एडमिट छै। बाल बच्चा के हालत बेहाल छै ओतऽ दारू पी पी के। तऽ ओकरा देखा तऽ हम नहि ने छियै। आई दिन से अगर तू दारू पी ली हम तोरा घर पे ढुक के रकम कमाएब, हम कमाएब। हे गोपो हे हमरा दारू पी नहीं छोड़ बुझलिए। तू जे मांग तो हमरा छोड़ नहीं, हम तोरा से देबो जे मांगबी से नहीं देबो, लेकिन हमरा नहीं, दारू दारू पिए नहीं छोड़बी ना तू हमरा छोड़ दे। नीक बात। तोरो नहीं छोड़ सकबो हम, तोरा हम नहीं छोड़बो। हाँ तो दारू छोड़। गोपा दारू तू तोरो रामचंद्र के देखली क्या मर गेले ई दारू पी पी के दारू पिया। उ लक्ष्मण लीवर खराब हो गया तो खर हॉस्पिटल में एडमिट छे। जो चीज तोहर शरीर पी तो हम तोरा मना नहीं कर। अत्ते दारू कोई पिए 200 के दारू पिए गौ बा गौ। और हम 200 के लिपस्टिक लगाए कहिया ले ले छी गौ बा 200 के लिपस्टिक ले लेलके। ई कौन बचे? दारू पीबै तऽ मरबे करबै आ नहियो पीबै तऽ मरबे करबै तऽ कथी तऽ एहिमे कथी लगल है? तू मरबी तऽ हमरा कौन पालतै? आ तू मरबी हमरा कौन पालतै? हे तो आब तू कहै छी हमरा चाही एकदम चुप। कि तो हम बच्चे छियै तऽ तू मारि दै छी फटाक दे ने उठे में मारि दै दिमाग खराब। हम दारू नहीं पीबो, हम दारू के अब छोड़ दै छी। ले तो ओते को मार तऽ दारू के छोड़ दे तो हम तोरे तोरे लग कर रहबो। हम दारू के छोड़ दे तो हम कसम खा पी हमर। कथी कथी मुन में ढील तक देबो? हमरा गुस्सा नहीं दिला। आय कसम खा हमर। कसम गो खच्चे गो आज दिन से हम दारू नहीं पीबो गो। अंदर जा अंदर जा अंदर जा गो बा गो गो अब छोड़ दे दारू पे तो कलम मारे छी। अंदर जा। जाते छी तो बात है जो कपड़ा बदल तोर मुंह से बास आए कपड़ा बदल जल्दी जाके। कथी बदलते? गर्मी लगत है यहाँ पीने ना। अगर निक दूसरा कपड़ा पर इसमें दारू बास आए तो कपड़ा बदल जल्दी जाके। दिमाग खराब कौन पहुंच गेल के पारू दिमाग खराब कर दे ओ ये के बोल रहते।